कौन कहते कि बूढ़े इश्क नहीं करते, ये करते हैं पर इस पे कोई शक सहित का नहीं ले ली करते। गीत दियो ने कि बालों जैसा बाल नहीं है, जिया जिया आतंक ही का दिल करता है। जिया जिया यो कलाकार के कुटुंब। ए मौसा, ए मौसा, जोरदार ताली। ए मौसा जिक संग लगाइला ऐसन मिली है दामन। ए मौसा जुल्फी लगाइला फिर ना आई है जवानी। आओ ना जगह पे। जिया आहा। अरे से पिसु जैसा फेस नहीं है, अक्रीम का दिल करता है। का का गालो जैसा गाल नहीं है, अच्छा हैया बउआ के छोटका मौसा रतीश राजा जी। अच्छा क्या बात है। मौसी एकेटा मौसा चारटा। आ कलाकार के कुटुंब के तरफ से एक बेर थोड़ा बड़ा उसी। अच्छा उनके लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए। तो हम चाहेंगे दोनों के लिए कहना है क्या कैसे। ओ तेरी आंखों का यो काजल, काजल इतनी अच्छे सज रहे हैं इनके, तो हम चाहेंगे अब म्यूजिक से जोरदार ताली। एक बार नीचे। तेरी आंखों का यो काजल मन करे से गोरी घायल, तू सहज सहज पाँव धर ले मेरा जी धर का बेपायल। मन पल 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 याद तेरी कर पावे से है, तेरा रूप जिगर में रह रे आग लगावे से। मन पल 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 याद तेरी कर पावे से है, तेरा रूप जिगर में रह रे आग लगावे से। तेरी आंखों का यो काजल। ओ जिया राजा जिया। हाय हाय हाय। अरे भैया, ए राहुल भाई, ई आबि गेलखिन बउआ के मौसी। बउआ के मौसी के तरफ से 101 रुपया के आशीर्वाद। और मौसी के लिए हम कह चाहबनि, हमर ज्ञानू भाई कहि रहल छथि हुनका मौसी के, हम नहीं कहै छी, हम सब वैष्णव बैरागी लोग छी। ज्ञानू जी कहै छथि बउआ के मौसी के कि हम न होते तो गजल कौन कहता। जियो हम न होते तो गजल कौन कहता, तेरे चेहरे को कमल कौन कहता। ये तो असर है मोहब्बत का, वरना पत्थर की दीवार को ताजमहल कौन कहता। ए प्रमोद भाई, हाँ भैया। बउआ के मौसी कौन छे हमरा के नहीं चिन्हाओ ने। लाले लाल गोरी तोरी चुनरी वा लाल लाल रे। तो कहना है इनके लिए क्या भैया। हो जब निकले ले घर से बहरिया सब चाहे लरावल नजरिया। जब निकले ले घर से बहरिया सब चाहे लरावल नजरिया। सब छुअल चाहे ला तोरे गोर गाल रे, ए गोर गाल रे, अरे गोर गाल रे। गोरी तोरी चुनरी वा लाल लाल रे। बउआ तोहर मौसी छौ लाल लाल रे, रोड पे चले लो कमाल चाल रे। तोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चले लो कमाल चाल रे। जब निकले ले घर से बहरिया सब चाहे लरावल नजरिया। जब निकले ले घर से बहरिया सब चाहे लरावल नजरिया। सब छुए चाहे हमारे। अरे मौसा चिल्लाले स महन महन रे। अरे हे ब्यास कनी हमरो गाँव अरे भैया। नहीं आबो है ने। ई आबि गेलखिन बौआ के मामी, मामी मामी मामी। अच्छा ई आबि गेलखिन बौआ के मामी के तरफ से 101 रुपया के आशीर्वाद। और मामी के लिए, मामी के लिए कह चाहबे मौसा बौआ के, और बौआ के मौसा बौआ के मामी के की कहै छै कि अजनबी गलियों से हम गुजरा नहीं करते। बौआ के मामी सुनैत हैब तऽ कनि ध्यान देबै। मौसा कहै छथि कि अजनबी गलियों से हम गुजरा नहीं करते, दर्द दिल लिया मगर दिया नहीं करते, ये रिश्ते सिर्फ आपके लिए है मामी जी, वरना इतनी मोहब्बत मौसा जी आपसे किया नहीं करते। आओ लौट चली सुंदर सर। लेकिन खास करके भैया, खास करके बउआ का मामी अभी अब पुरस्कार हमारे भैया को दिए है, तो इनके लिए खास करके कहना है कि काश कोई खुशियों की दुकान होती, उसमें मौसा के प्यार की पहचान होती। काश कोई खुशियों की दुकान होते, उसमें बउआ मौसा का पहचान होते। अरे दे दे तो आपको इतनी सारी खुशियां खरीद कर मौसी जी, उस खुशी के बदले में बउआ मौसा का जान क्यों न होते। आ मामी के लेल एकटा गीत।